बाप तते गर्मी छै से परेशान छी, परेशान छी, भरि राति जगले छी, तत गर्मी छै से एम्हर से एम्हर बौआइ छी, एम्हर से एम्हर बौआइ छी। कखन भाइके हावो उठतै से नहि के हावो नहि लागै छै। बाप रो बाप, एतै सुति रहै छी बरंडा पर, कनि हावो उठतै, एतै कनि लगबो करतै। हमरा मोबाइल में नेट नहीं पकड़ै छै, अब केना के बुझाइ छै रिचार्ज खत्म भए गेलै। ने रिचार्ज रहै छलै ने तऽ कनि यूट्यूब देखै छलियै, कनि गाना उना देखै छलियै, सुनै छलियै, तऽ कनि मोनो लागै छलै। ओना मोनो नहि लागै छै हमरा। हम कहाँसँ आब रिचार्ज करेबै? कनि हमरा जोगाड़ तऽ लगाबहीके पड़तै रिचार्जके। देखै छियै हम ससुरके माँगै लए जेबै तऽ ओतऽ 10 गो गाइरे पड़तै, कहतै कि अहाँके खाली मोबाइले नीक लगैए। से नहि तऽ देखै छियै सुतल हेतै तऽ हम तऽ चोरा लेबे करबै, हेतै रखने सामने। सुतल तऽ छै, सुतल छै, देखिए तऽ हँ छै तऽ पैसा चोरा के देखै हियै। तऽ 500 छै, आब तऽ हमरा मोबाइलमे रिचार्ज भऽ जेतै। आब तऽ कराइए लेबै नाम नाम, हमरा मोबाइलमे रिचार्ज भऽ जेतै। आब आब तऽ भऽ तऽ जेतै, लेकिन हुनका कोन बौआके भेजिए, केकरा भेजिए रिचार्ज करा? कोइ छितो नहि छै। हाँ बाजी, कहाँ जाइ छियै? अरे कहाँ कतौ चौके दिस जाइ छलियै। चौक दिस? हाँ। सुनू ने, हम एक बात कहै छी। की? हमरा मोबाइलमे ने रिचार्ज खत्म भऽ गेल छै, कनि करबाके है। रिचार्ज खत्म भऽ गेल? हाँ, कुछ नहि पकड़ै छी। सही बात ये, यो तो तऽ चलबे नहि कलै। हाँ, कुछ नहि चलै छै, ताहि दुआरे कहलियै हमरा मोनो लागै छै ओ सब रहै छै। तऽ पाइ देबै तऽ हम रिचार्ज कराइए देब। अच्छा, पाइ लाउ, हम रिचार्ज करा दै छी। तऽ हम दै छी पैसा, लेकिन हम देखियौ 500 छै आ 500 के रिचार्ज करा देबै हम। तोरी बाय, आन दिना तऽ 239 रुपैआ के रिचार्ज करबै छलियै, आइ 500 के रिचार्ज। की बात है ये भौजी? कनि ढेर दिन चलतै ने ताहि दुआरे। तोरी बाय, की बात है, कतऽ से हाथ लगलै रुपैआ छेआ देलक की? कतौ से हम लेबे नहि केलियै, लेकिन रिचार्ज करा देबै। ओह, कहियो ने, कहियो ने, कहियो ने। की कतऽ छै पैसा हाथ लागि गेलै? देखियौ छेआ भेज देलक? हाँ, यौ साइने भेज देलकै छल। लो पाइ तऽ कहलहुँ की भौजी? हाँ, 100 रुपैआ हमरा देबै रिचार्ज है। देखियौ बेली जे जे जहिया जहिया पैसा छऽ दैया तहिया तहिया हमही रिचार्ज कऽ दै छी। सबटा करा के आनि दै छी। हाँ, तऽ 100 रुपैआ दिअ ने, खर्चा पानी बाइ नहि है एकोटा। नहि तऽ रिचार्ज करबा के आउ ने तऽ हम देबै। देबै? हाँ देब। ठीक छै, हम आबै छी। ठीक छै। ने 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 जाइ छी, आब रिचार्ज भइए जेतै हमरा। आब जाइ छी, कनि पाइ रखने छी से देख चौक पर जेबै। अरे तोरी के एहिमे से पाइ खोलि लेलकै, रखने छलै चौक पर जायब तऽ नाश्ता सब करब आ खोलि लेलकै। ई तऽ लागैए बहिन चौके मौगिए खोलि लेलक हँ, हमरा शक बुझा रहल यऽ। एकरा तऽ हम छोड़बै कहाँ? बाप रे बाप, शैन कोना राखै छी तबो खोजने फिरल कतऽ यऽ। हे मौगिया, की भेल? पाइ के लेलकै हमरा में से? कहाँ से? बान्हि के रखने छलै खूंट में से के लेलकै? तऽ पाइ रखने छल तऽ हम कहाँ देखे लए गेलहुँ, हम की जानु कहाँ। अहीं पर हमरा बुझाइया सब। जा, हम पैसा कहाँ लेलियै हँ? तऽ के लेलकै? घर में औतै कोइ दोसर कोइ? तऽ हम वहाँ पर गेबो नहि केलियै हिनका लगन। अहीं पर हमरा बुझा रहल यऽ। कहाँ रखने छलखिन से? कहाँ? एहि खूंट में बान्हि के। ए तऽ सुतल हथिन धिया पुता कोइ खोलि लेने तऽ हमर नाम केना लगबै छै? तऽ हम गेलियै हिनका लगन, देखलखिन हँ। से बाद में पता चलत हम की ने कऽ देब। हाँ तऽ जाथिन ने, पता चलतनि तऽ। चोर कहियो देखार भऽ जाइ छै। ए तऽ हम चोरेबै तब ने देखार भऽ जेबै। तऽ चोर छेबे करियै अहाँ। देखलखिन हन चोरबै? से देखबै ने, देखार हेबै तब पता चलत अहाँके। एहन सच आदमी हम छियै तऽ हाथ लागिए गेल। अच्छा जाथिन, हम चोरेबै तखन ने हमरा तब पता चलतै। हम कहाँ जायब, घर से हम चलि जाउ। भौजी रिचार्ज करा देलहुँ। अरे तोरी के रिचार्जो करा लेलकै? रिचार्ज करा लेले तऽ अपना पाइ ई कतऽ से करेलियै रिचार्ज? उधारे करबा के लेलियै हँ। ए कते देने छलै पाइ? बोलिए ने बौआ, हम उधारे ना करेलियै। ये कहै छी कहि देब हम अहाँके छचुलके जे अहाँ देने छलियै 500 रुपया। नहि, हम अहाँके पैसा देब। पैसा देबै ना? अहाँके पाइ देब हम 100 रुपया, बुझलियै? देबै ना? हँ देब, लेकिन नहि कहब, हम बहाना लगा दियै। हँ बहाना कर दियै। ठीक छै, अहाँ चिन्ता नहि करू। अहाँ की भेला काका, की भेला? कतेक के रिचार्ज करेलियै? अले उ तऽ छैबल वाला नंग गेलियै, उधारे कलेलका तोल पुतोल चाल पैसा कलके हमर छै आते तऽ दऽ देबै। उधारे रिचार्ज होइ छै, हमरे तू सिखबै नहि छै बात। हे हे तोरा बहुते चिन्ह लगलो। हे किलिया खा लेबा हम, किलिया जकल क्रिया कबा खा ले, खा लेबा। रौ बा उधारिये कलेलका तोल पुतोल। हिनका मन छै जे हमर पाइ चोरा लेलक हँ। हमरो 500 रुपया चोरा लेलक। तोली बहिनी 500 आ नहि तऽ बान्हि के रखने छलहुँ, जायब चौक पर सुति कऽ उठब तऽ चाह पान करब नाश्ता सब, से चोरा लेलक। अरे तोरी बहिनी हमरा बुझाइए मौगिया चलेलकै की। बाप रौ बा, एहन नहि देखने हेतै हमरा बुझाइ। मौगी बड़ छतुक हे, आँय छछुल के गेथली में छल रुपैआ चला लेलकै, ओहो 500 आ तब रिचार्ज कर लेलकै मौगी। नहि आब हम की जाने गेलियै काका, हम तऽ नहि जानै छी। बता दे कते देने छल से। हमरा एको गो रुपया देलियै। नहि देलियै हमरा ने रुपया, हम कहै छनि उधार ले चल जेबो आइ। हँ जाइ छी। जाउ, हम जाइ छी। नहि बतेबही? नहि काका, जाना जाना, कथी लए हमरो माथा भुकै छै। हम कतऽ जायब? हम तऽ बैठे तंग भऽ गेलहुँ एकरा से, हम कतऽ जायब? बाप रे बाप, तंग भऽ गेल छी। सुतनाइ हराम कऽ देलक, सुतनाइ। बाप रो बाप, एहन नहि देखलहुँ मुखिया के चोरा लेलक से, एहन बैठे टोल मोहल्लामे नहि देखलहुँ चोरी धंधा सब केनाइ। ओकरा हमरा बाप रो बाप नींद नहि हैत, टेंशन से बैठके नींद नहि हैत। 500 के मौत छै तते नींद नहि हैत, मोन होइए तकरा हम मोबाइले देखनाइ होइ छै। आँय नहि तऽ बताउ जल्दी, नहि तऽ हम नहि अंडा कटायब, नहि हम चोर छायब तऽ फेर कथी लए। बाद में किछु हैत तब ने हमरा नहि कहब। तुम नहि करै लाथिन। कथी ने तुम तुम करब? 500 के मौत नहि छै। जाथिन जाथिन, हमरा लग नहि होतै। हम जाइ छी बाबा लग तब पता चलत। हम जा रहल छी, छोड़ब अहाँके केना छोड़बै कहाँ? के काका कतऽ जाइ छह? एगो बाबा लग जाइ छी। कथी लए? पाइ हमर जे चोरा लेलकै ओकर अंडा कटेबै, नहि तऽ चौर छियै। अंडा कटबै है तऽ लोक खून बकलैत रहै, एकर ई नहि होइ ओकर पुतोह बाइ खून बकलि के मरि जाय। तोरो देबो 100 रुपया, सही सही बता ने। देबह? हाँ देबो, कसम से? कसम से दऽ देबो। तब तो तू बताइए देबा, तब तो बताइए देबा। ये एगो बात कहिया काका? हाँ बाजू। उ 500 तोले पुतोह चोलेलकऽ हँ। अरे भाइ से हमरा से ठीक। हाँ आब उएह 500 लऽ कऽ रिचार्ज मोबाइल में 500 के कलेलकऽ, 2 महीने के डलवा लेले। हाँ हमरा है कहलक कि 650 रुपया देब अहाँके ला के आनि दिया। अच्छा एकोटा नहि देलक धोचिया मौगी। हम तोरा देबो 100 रुपया। तू देबक ना? हम बतेलियऽ हन, तू दऽ दिया ठकिया नहि। हम तऽ दैये देबो। जा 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 जा। है बगिया निकलै छी कि नहि निकलै छी? अहाँ लेलियै ने पाइ? हम पाइ लेलियै हँ। अहाँ नहि लेलियै पाइ? हम नहि लेलियै हन पैसा। जकरा देलियै रिचार्ज करबै ले से हमरा कहलक। ओ तऽ लबरे छै। लबरा नहि छै, ओ सही बजलै। ओ झूठे बोलल हन हिनका। ठोट पकड़ के दाबि देबै, झूठ के नाम लगेतै। ओ तोरा करलै झूठ बजतै, शपथ खेलकै। शपथ खेलकै? नहि खेलकै। झूठे के शपथ खेलकै। निकल निकल घर से निकलू। हम कहाँ जाब निकल? कहाँ जायब? निकलू घर, रह नहि देब घर में। अहाँ किया चोरेलियै? चोरबै वला कोन धंधा? एहन भाइ एको गो महिला चोरबै छै, घरे में सीन पारै छियै। चोरेबे नहि केलियै पैसा। कुकुर बाना नहि करैया, हमरा संग नहि कर। चोरनी बोरनी भाइ इएह घर में आबि गेल हन। हम पाइ चोरेबे नहि केलियै तऽ केना कहै छथिन हमरा? क्या हमर लेलू मोबाइल में? की अथी देखते हमरा झूठे के कहै छथिन। हीरोइन बनते से देखते, फिल्म में बनते बनब ना हीरोइन, फिल्म में देखते। हम जाइ छियनि अपन नैहर। देखलियै दर्शक बंधु, तेहन महिला सब होइ छै। अथी मोबाइल द्वारे चोरा लेलकै। हमर पाइ रखने छलियै बान्हि के आ से चोरा के लऽ के चलि गेल। एहनो सब हेबाक चाही? अखुनका युगमे बैठ के चोरी धंधा करबाक चाही? राजी से नहि देलियै से चोरा के हमर लऽ लेलकै। आ मारबै तऽ ओहो लए कऽ बैठ के मारै छै पुतहु सबके। एहनो हेबाक चाही?